ये हाँ नया रेडियो कीन के आनलियै। हाँ अब देश में चुनाव होय जा रहल छै, नेता सब गरीब जनता सबके कते प्रतिशत आरक्षण देलकै, हाँ जनता का की सब देतै, जीतै तऽ की सब करतै, हाँ से सब समाचार में सुनऽ पड़तै ने। न पड़तै की? सुनाउ ने तऽ। बोलो। हाँ खोलू। टाइम देखिए तो कते भेलै। कते बजे कहल के समाचार देबै? 8 बजे। हाँ टाइम भेल, खोलू खोलू। रहू एरिया लाग रहल गावा पर। हाँ अलगाव। खोला। हाँ खोलू। ई रेडियो नेपाल छी, आप अपने सब विस्तार से समाचार सुनल जाओ। हाँ ये रेडियो बंद करू तऽ। कथी ला? बंद करू ना कहै छी। की भेला? रेडियो अपने के छी, हम नेपाल के छी। ओ अहाँ के रेडियो नेशनल पन्ना सोनी कहने रही लाबेला कि नेपाल कहने रही लाबेला? केहन गेलियै? हम कहने रही अहाँ के ये रेडियो नेपाल नेशनल सोनी लाबब कहि के। ई केहन अहाँ लाबली रेडियो? ये जाओ, ये अहाँ के तुरंते फिरता दे जाओ। हम ई रेडियो तेडियो नहीं सुनै छी। अहाँ के जब जे चीज कहली लाबले सएह चीज नहि लाबि के ई की लाबि देलियै? कपार पर हमर ई लिखल अछि, हमरा की कहबै हे भगवान, केहन भए गेल छै अहाँ के कोई ठकि लैया ये? से केना ठकि लेलका? अहाँ के ठकलक नहि, दोकानदार ठकि लेलक। रेडियो नेपाल कहै छी तऽ हम रेडियो नेपाल रेडियो अपने के छै, हम नेपाल के छी। अहाँ के से नहि ने कहली लाबेला, रेडियो नेशनल पन्ना सोनी कहने रही लाबेला। दोकानदारो केहन बकलेल छै ये? दोकानदार बकले छै, अहाँ बकले रहा छी जे उ रेडियो लाबली। अहाँ के कोई ठकि लेते? आब रात के लोग ठकै छै, अहाँ के दिने के ठकि रहल छै। बड़ नीक लागैया ना? किया दै छै? हाँ और जरूर जल्दी जाओ, फिर के लाओ। की कहै छी लाबला, की लए के चलि आबै छै? केहन छै थाहे ने लागै छै हमरा। नाम एलै, कहलियै समाचार आर सुनबै आब। तऽ जे कंपनी कहलियै से कंपनी के अहाँ लए के एतियै ने ये? रेडियो आबैत आबैत किछु बैटरीक ने डाउन भए गेलै। सब की भेल से तऽ अहाँ जानबै ने। अहाँके दोकानदार ठकलक कि अहीं दोकानदार के ठकलियै से अहाँ दुनू गोरे जानबै, हमरा की छै तन एहिमे। जे चीज कहै छियै एकरा कपड़ जोड़ा लए के आबै, ई चीज लए के आबी। सब दिन अल्टरे सामान लए के आबैत रहे, सब दिन अल्टरे सामान लए के आबैत। फिरा देबा। जल्दी फिरा के लाओ जाओ। खसुआ कहीं के कहै छी की लाब के आबला, लए के की आबै छी? तू हमरा कपार में बथायल रही। हाँ उ बथायल रे, ई ने कहै छै हमरा दोकानदार ठकि लेलक से नहि कहै छी। पेंट आर पिनबे कि गमछिए पिनना छै? एहने जाओ एहने। अहाँके कोइ ठकि लैया तऽ अहाँ गमछी में की भेल या? गमछी अहाँके सुन्दरे लागै छै। कहिया के देह में बस्तर रहल जे आइ बस्तर रह गेलियै कि नहि गेलियै? कपर जरूर खसुआ कहीं के कपार खा के हमरा राखि देलक घर। की कहै आबला, की लए के एलै देखी तऽ। मिस्त्री ले लाजमे कि फिराइए देबा? ये फिरा के दोसर लाओ ना ये रेडियो नेशनल पनासोनी। हाँ एकरा मिस्त्री ले लाजमे तऽ नहि बना देतै नेशनल पनासोनी? नेशनल पनासोनी बना देतै रेडियो, लेकिन रेडियो अपने के छै, हम नेपाल के छी। हाँ किया लए के ई रेडियो ली कहियो तऽ? नेशनल रेडियो पनासोनी कहलियै एकरा लए के आबेला, आ ई की रेडियो लए के एलै? खबर जोड़े देखन खोकै छी केना उनके। दवाई खा ले कहै छै, दवाई नहि खा जा, खोकै छै आगाँ मारि कऽ खो खो कर। फिरा देबा। जल्दी फिरा के लाओ जाओ, फिरा नहि देबै जल्दी यौ। रेडियो नेपाल नेशनल पनासोनी आइ नहि बना के रेडियो हमर लाबि देलियै तऽ अहाँके फेर ठीक नहि मानब। ई अपने रेडियो के छै, नेपाल के छी हम, नेपाल के। आ जब नहि हेतै ओकरा दोकान में नेशनल पनासोनी तऽ? नेशनल पनासोनी नहि हेतै तऽ ओ मिस्त्री कह बना देला, बना देतै जाओ। आ नहि मिस्त्रीया? हाँ बना दै छी। खेबै नहि कनी? कथी खेबी? कथी हमर कपार खेबी? सब दिन तऽ खाय लिए कपार, कपड़ जरुआ कही का कपार में पठायल रे। की कहै छी की लए के हमरा, की लए के चलि आबै छी? गौ बाबू जानते ने कपड़ जरुआ बाजारो ने पठै छी, अपने से जेतियै। आ फिरा देतै कि नहि फिरा देतै? फिरा नहि देतै, फिरा देतै लेने आउ चलि छी जाओ। अंगना में जते डांट के कहै छै तते फिराइयो देतौ ने दोकानदार। चारि बेर फटकारबे करते आब दोकानदार। अपना गाम के कोई ओहिठिना छबो ने केलै जे की कहते आ नहि कहते। हमरा तऽ समस्ये लगैया जायमे, एना नहि जाइ छी तऽ एना डाँट फटकार सुनै छी। बरू दोकानदारे के सुनबै, ओहिठिना नहि ने कोइ सुनतै। पैसो कौड़ी ने संग में ले लिया, उपरा जे दिए पड़ते तऽ आब की कहते आ नहि कहते। ई चंडालनी हमरा को बेर ना कल में चल रहबे, अपना जेतो ने बाजार लऽ कऽ पड़े दा गलती है तो खाली फटकारे दे दो, आप बदल दे देगी नहीं बदल क्या दे देगी नहीं गिरा ते हमरा तो टेंशन लगैया। कतऽ जाइ छियै रामलाल भाई? देखियौ ने रेडियो फिरता करै लए जाइ छी। काल्हि ना रेडियो कीन कऽ आनलियै। हाँ। घरमे दुनू प्राणी समाचार सुनै लए खोललियै। ई रेडियो कहै छै ये रेडियो नेपाल है। चैनल कोन पकड़ने छलियै? कनिया हमर कने रेडियो नेशनल पना सोनी आने ल। ई तऽ पने सोनी छेबे करै यौ। पाक अपने कहै छै रेडियो, हम रेडियो अहाँ चैनल कोन धरेने छलियै? केहन गेलियै कहियो सुनने ई रहियै तऽ अहाँ तहन। देखै छियै रेडियो नेपाल धरेने छियै। अरे मारिता ने झगड़ा करैया कनिया। घरो वाली तहिने अहूँ तहिने। की कहल जाय अहाँके, एहिमे जे जे चैनल धरेबै ने वएह पकड़त। पटना धरेबै पटना पकड़तै, बीबीसी धरेबै बीबीसी धरतै, नेपाल धरेबै नेपाल धरतै। रेडियो फिरेतै कि नहि फिरेतै दोकानदार मुलका फटकार दै छै रजिया जी। फटकारबे करत दोकानदार, फटकारे के नहि फटकारे कोनो सवाले पैदा नहि होइ छै। ई तऽ पाना सोनिए देने छै, अहाँ लगेने छियै रेडियो नेपाल, रेडियो नेपाल तऽ कहबे करतै, ओ अपन समाचार देबे करतै। चलू एक चौरसिया जी हमरा कनिया कहबै मुलका फटकारे या कहै छै जल्दी से बदलि कऽ आनू। चलू अहाँ चिंता नहि करू, चलू चलू हम चलि आबै छी। चलू चलू चौरसिया जी। हे बड़ हमरा कानू ने कानू ने कानू ने कानू ने कानू ने कहै छै हमरा कपार मे किसी ने बचायल छै। एहन बात नहीं बोलना रहे हुनका। छियै ने रेडियो नेशनल वाला। हाँ छियै, पौने सोनी छियै, रेडियो नेपाल धरा देने अछि तो कहबे करते रेडियो नेपाल छियै। चलू एक रेडी चौरसिया जी। चल चल हम साइकिल घोड़ा चलो, आब एहन बात छै तऽ जाय पड़तै। कहते छियै ओहो बुझै छै कते जे कते हमरा हरदम कहैत रहै छै तो अहाँ से बेसी बुझै किछो बुझतो कहीं ने लोग एगो कह दो किछो नहि बुझै छै, बुझेगी। हाँ हाँ मांग धऽ कल गया। अच्छा चलू ओ समझते। पहिने साइकिल लगा दे चौरसिया जी। या हमरा कॉल नहीं हुआ दे। यो चौरसिया जी यो यो फेर रेडियो लगा अंगना घुरि फिर चले लिया। तो की करबा? यहाँ कनी रेडियो बदल के लाओ के का बैठू ये चौरसिया जी। एकरा किया रख लेली अंगना में? बैठो बैठो बैठो। नहीं और कपाल राख ली सुनी ना। बैठो बैठो। रेडियो कले घुरा के लाबला फेर रेडियो लाबला नहीं पूछली हमर ग। नहीं कहलिए एकरा रेडियो नेशनल पन्ना सोनी लाबेला आ ई लाबले के रेडियो कहै छै हम नेपाल के रेडियो छी। जहिने अहाँ बकलेल छै तहिना ओनियो बकलेल। हम केना के बकलेल छै? हमरा कहल के धरा देले तऽ धरा देली। हम बकलेल केना के छियै? अहाँ तऽ सबे बकलेल छी। केना ने बकलेल छी? अहाँ कहलियै ओकरा रेडियो नेपाल लगबै तऽ नेपाल लगा देलक। ठीक देखियौ नेपाल पर छै कि नहि छै। ई जे नेपाल समाचार जे कहते तऽ कहते ने मोर रेडियो नेपाल छौ। हमरा कोनो गिनती में नहि राखै छी, कहै छै हम कोन न कोन पीएचडी पढ़ने छी। गिनती में नहि रखै छियै। सब पकड़े छै। आब धरब एकरा पटना धरब, पटना पकड़े छै नहि पकड़े छै? कहते पटना के छियै। हां हां कहते यो रेडियो यो समाज रेडियो ने पटना हो समाज। ई रेडियो ई रेडियो नेपाल छी, ई रेडियो पटना छी, ई रेडियो दरभंगा छी, आ रेडियो नेपाल नेशनल कहते। हां हां रेडियो बीबीसी कहते। रात के 8 बजे लगेबे बीबीसी पकड़ते, सब चैनल पकड़ते। देखियो त केहन बड़े जता जता धरेबे तता तता पकड़ते। अतने खातिर दुनू प्राणी भोर से मां बाप। हरदम हमरा कहैत रहे जे अहाँ तऽ कुछो नहि बुझै छी। बेचारा कहै छै हमरा खाना पीना सब हराम भए गेल। एहने झगड़ा कर दे दुनू प्राणी में। ना यो अहाँ नहि बुझै छियै रेडियो नेशनल पन्ना सोनी में की होइ छै? बढ़िया बढ़िया समाचार होइ छै, ओ समाचार सुनली ने कनि बुद्धि बुद्धि बढ़ै छै। और रेडियो खोललियै तुरंते कहलकै यो रेडियो रेडियो नेपाल छी, तुरंते कहै छी बंद कर बंद करू। एहिठाम तऽ पटना में लगल रहे आ भौलम खोलि देलियै तऽ कहबे करते रेडियो नेपाल नेपाल चैनल पर छै तऽ नेपाल चैनल पकड़तै ने। आब ओकरा घुसका के दियौ दरभंगा, दरभंगा पकड़तै। हम ठकायल नहि छै। नहि हम नहि ठकायल छियै। झूठो के झगड़ा। जाओ ना खाना पीना बना, दोनों प्राणी खाओ पीबो ऐश मौज करू। आब की चक्कर में? रेडियो नेपाल नेशनल पन्ना कहत। हाँ कहते, सामने रेडियो समाचार लगेबे, जे स्टेशन लगेबै से सब पकड़ते। ए आ नेपालो के धरि। हाँ हाँ हाँ, हाँ। नेपालो धरि लेतै, अपन गामो धरि लेतै, अपन बाड़ियो झाड़ी धरि लेतै, अपन जे छै खेतो पथारो धरि लेतै कि नहि? हाँ यो, सब चीज सच है। हाँ यो। अपन खेतो पथार धरि हाँ। लेतै। एकदम नहीं धरे के तो सवाले नहीं। हाँ तऽ ओ भेले भेले रेडियो नेपाल नेशनल जे कहतै न, रेडियो नेपाल नेशनल कहै छै। नहि नहि, गलत बात, गलत बात। रेडियो नेशनल पन्ना सोनी नहि? हाँ, हाँ हाँ, ओ चैनल। हाँ हैया देखियो तो रेडियो पन्ना सोनी लिखल छै। हाँ, ये आब जाइ छियै हम रेडियो नेशनल पन्ना सोनी कह के हम जाइ छियै एकरा कहबै बाज बात। हाँ। बाजतै न? बाजतै, जाओ। जाओ जाओ, खाना ताना बनाओ। देखियो बेचारा मुंह हाथ। कते नीक छियै अहाँ यौ। हमही मतलब हमही ने बुझै छलियै न। हाँ हाँ, हम बड नीक छी, जाओ। हम बड़ नीक अहाँ छियै। लिअ, आब जाइ छियै हम सुनबै समाचार। हाँ, जाओ। आ कहै छै कि हमर बारे अंगना सेहो कहतै। सब चीज कहते। सब पकड़त। कते कोबी फरै छै सेहो कहते, कते बैगन फरै छै सच सेहो। है? हाँ यौ, ठीके बात जाइ छियै हम छै। तऽ। जाओ छोड़ा जी, हमर झगड़ा छोड़ा दिए बहुत धन्यवाद। यौ बौआ। आँय? की कहबो, एकटा रेडी ई ले लेने छौ, कोन रेडी? हाँ। बाबू दिन राति दिन राति वएह रेडी के दुनूटा फजगज करै छै। आब कोन रेडी? अब बीच होइ छै तहन की जे बीच में ढप सीन कथी लाबै? नहीं बुझलिए जे बात रहे ने, दुनू के छल फल फेर करा छला देलिए। गेलै। घरे वाली बुझै छै कि घरे वाला बुझै छै, हमरा तऽ करबै? किछो जानतब नहि हुआ। तऽ आइ से तू ही बुझ न। ओहि रेडी के कान तर में लए लै छै। हाँ। एते बुझै छै जे बदलै लए जाइ छै आ फेर वएह लए कऽ आबै छै घर, फेर वएह फल। ई तऽ और आगे लगबे में लगै छै, जाओ। ले आ जो तब आप दोनों प्राणी आराम से कहे, झगड़ा झांटी नहीं हुआ दियो तब सब की में। झगड़ा झांटी? बुझल गेलै ने? आराम से रह दियो, हम चले। जहने ई बकलेल तहने ऊ बकलेल, हमरा कोनो बात न जानतब हुआ दै छै। रामलाल भाई ठीक है, सही नहीं? तू छी न काबिल। पाँच में के ले लिअ, फेर जा, फेर काबिल गिरा के के। आबिया, फेर जा, एतबे काम कर जा, और काम छौ तोरा? जो। ए बाप रे बाप। काम करे ला हमे छियै। काबिल छी तऽ ट्यूशन पढ़ा ने काबिल सक।